हाँ, आब कथी कहै छी तऽ? कुछ नहि कहैके जरूरी छै। छोटेलाल, छोटेलाल के खाता पैसा ले तऽ कहत ने माय एलै पैसा। आ तू कहै छी, तोरा सब पूछै छै, तू कहै छै नहि एलै, तू कहै तऽ माय तू मरि जाही, नहि एलै पैसा। देखै छै भैया हौ केना क्रिया खेबै छै। ई समूह वाला जे 10,000 रुपया आबै छै हमरा कन्या खातामे नहि एलै, ई जबरदस्ती हमरा से क्रिया खिया रहल छै। तू एगो गवाही रह, नहि एलै पैसा। तो हमर देह छुई दे, तोरा नहि एलो पैसा तऽ। आब बताब, एहि बात कोनो जवाब छै? एकरा हमरा पर विश्वास नहि भए रहल छै, हम कहि रहल छियै आ क्रिया खेबै तऽ विश्वास हेतै। कह तऽ केहन लोक छै? तू तऽ बेईमान लोक छी। देखो, हम बेईमान छियै आ क्रिया खा लेबै तब ओकरा विश्वास हेतै ने। एकरा ओहो कहै छै पासबुक लए कऽ जो अपडेट करवा ले या फिंगर दऽ कऽ स्टेटमेंट निकलवा ले। हाँ, पासबुक में नंबर बुझते पैसा के तब तोरे पूछतिया। आगे बैंक वाला कहतो ना। आ बैंक वाला की कहती? बैंक वाला के तो कभी नहीं कहला तऽ नहीं कहती। कह, ओहो बात के जवाब छै। आ क्रिया खेबै तऽ विश्वास हेतै तब? हाँ, तब तऽ भए जेतै विश्वास। अच्छा ले, कोन क्रिया खेबो कहता? कहते मैं तू मरि जाही, नहीं पैसा आयल छै। देखो, अगर ई मरि जेतै तऽ माय के हेतै? हाँ, की भए जेतै? देखै पैसा छौ? पैसा यानी कि बदनेती के नहीं, पैसा चोरी के नहीं भी। तब तऽ क्रिया लगते। आ नहीं एल हेतै तब तऽ नहीं मरबै। अच्छा, यानी कि पैसा से बढ़ि के ई बुढ़िया छै, यानी कि ई बुढ़िया पैसा के चिन्है छै, ई अपने आप के नहि चिन्है छै। पैसा खातिर हमरा क्रिया खिया रहल छै। सुनो। हम ही ने मरबै। देखो, मर भी तऽ ओ अलग बात छै, लेकिन मुँह से कहै छै तोरा विश्वास नहि भए रहल छै, पैसा नहि आयल छै। हाँ? नहि, हमरा नहि ले, आब कहै छै तऽ विश्वास। क्रिया खा लै छियै। कोन क्रिया खेबो से पहिले कह। कहै तऽ माय तू मरि जाही। कपड़ला कप देखै तऽ दह कपड़ला कपड़ला ने। माय तू मरि जाही, पैसा नहि आयल छै। बस भए गेलै। अब ले कह। दर दिया बस तऽ पुछबे ने करबै। एखन एकटा दिया छै, खुशी से कहलकै माय पैसा आयल तऽ हमरो खुशी भेल। आब हमरो तू तऽ दुनू परा ने बेईमानी करैत रहै छी तऽ तोरा पर, तोरा पर हम छन ज्ञान यऽ। दस ई हमर माँ छियै आ क्रिया खियाबै छै 10,000 रुपया खातिर। बताब, यानी कि 10,000 रुपया के चिन्हलकै और केकरो नहि चिन्हलकै, ई पैसा के चिन्हलकै। लोग ओनली वो भी अपन पैसा रहै तऽ अलग बात छै, ओहो समूह वाला पैसा। समूह बताब। में जमा केने छै एकटा के हम तब ने कि कोइ जाइत कला कहै छी माय 10 टा रुपया लऽ ले जो समूह में जमा कए दिया। हाँ। केकर पैसा जमा करै छै? कमा लै छै राजमिस्त्री मे। नहि कमै लए जाइ तकर मतलब की? बकरी आ भेलै ने पोसने एकरा छियै, विश्वास भेलै ने? बकरी विश्वास पोसने छियै, माल पोसने छियै, दूध बेचै छियै तब ने पैसा दू पैसा हाथमे रखने रहै छियै। आ ई 10,000 रुपया दै नहि छै, कते घर के बर्बाद करतै जेना अखनी क्रिया खेलकै। तू एगो गवाह भए गेल हँ। क्रिया खा कऽ कहली कि 10,000 रुपया नहि एलै आ तैयो ओकरा विश्वास नहि छै कि हँ आबि गेलै हेतै, तैयो ओकरा विश्वास नहिए भेल हेतै की? कथी लए घर बर्बाद हेतै? हँ।